ओने से एलै एगो कुत्ता। हाँ। आ मुंह दऽ देलकै दही में। आ हिरे बा। ओहिमे मुंह घुसिया देले रहै कमंडल में। हम्म? कुत्ता तऽ कुत्ता के दहिए बर्बाद भऽ गेलै तऽ। कुत्ता के कतबो निकालै छलियै नहि निकलै छलै, कतबो निकालै छलियै नहि ओकर पूछ जे जहाँ पकड़लियै आ तानलियै कि छू। हाँ। आधा किलो धान खरी। ए, गालो ए, पैसा ना दे। बता भऽ गेलै हन। आइ लिअ ने, खाउ ने यौ। ओना तो अपन पूजा पाठ भेबे गेलै, पहिले दे बेटा, दो। घर में जाओ ना। एकर दऽ दिअ। दियौ खा ना। लेतै। खा ले। बात करै है का। यौ। बात- लिअ है ने, लामा खाउ। भैया असगरे असगरे। हे, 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 धर, धर, धर। हे, हे। हे, उगला मुँह से उगला रे। बड़ खा ले। ओ। लिअ यौ, लिअ लिअ। अरे कुत्ता छूने छलै उ। गमे गई पहिले न मिलता। आ तऽ बाजो ना। बाप रे बा, ई घर में रहे के मन नहीं करे, रहे के मन नहीं करे, की करू? हैं, माल जाल नहीं रहती तो नहीं चल जैतिए, लेकिन माल जाल के अब की करिए? यो नीमू धन के केना छोड़ दिए? हैं, बुझाइ छै जेना हम छोटकी रहिए तेना सब किछु करै छियै, आ उ हमर जेठकी है, आराम करै छै मोबाइल लऽ के घर में। नहि अबै छी करऽ, नहि अबै छी करऽ। हमर दरकती केना ने सिखबै छियै? किया नहि सिखबै छियै रे? तऽ हम भात रोटी ओकरा बनाबऽ अयबे करै छै। मड़ुआ मकइके रोटी हमरा अखनो कहिया बनाबऽ ला तऽ हम कहै छी पन्नी पर, तऽ हमरा पर ठोक ठोक के करै छी। तऽ करै छी कि नहि करै छी? भौजी, ए भौजी। चलि एली। अरे खाना बनल कि नहि बनल? जल्दी करू ना, कनि जेबै का ओ की कहै छै मकई पर मट्टी चढ़ाबै लए। आइए मकई मट्टी चढ़ेबै। एगो बात कहू, हम अहाँके मौगी छी? आ बहू छी अहाँके? की कहै छी भौजी, की कहै की छी? कहै छी? अरे हम तऽ अपना बहू से जे खुद हम तंग भऽ गेल छी। कहै छियै दायाँ जो तऽ बायाँ चलि जाइ है। सुतल होत अखनो, समझली? बुझल। आ गोबर काट के एली, गोबर करसी कैली, तकरा बाद की कहै छी घाव हो गेलै गाय के, गाय के पैर में। आँय, ओकरा दवाई उवाई फेनाइल उनाइल धऽ के एली। ई खाना पीना तऽ ओकरा बनाबे के चाही, आ यहाँ बड़ दियादनी भऽ के बना रहलियै हन कि हमरा खुद शरम बुझा रहल हन का। उ छोड़ू। बुझलियै? कहली आ तिला संक्रांति छी काल। हाँ। गुड़ नहीं आनलियै या चूड़ा नहीं आनलियै, मुरही नहीं आनलियै। आँय, कम से कम आदमी के ई सब लाबऽ के चाही ने, तब ने घर में लाई मुरही बनबै। आँय, 3 कहिया? किलो लऽ लितियै। काल तिला संक्रांति छी तऽ आइ लबै तहन आइए बनबै। से तऽ सहिए कहै छियै। आइए तऽ 2-4 दिन पहिले किया ने हमरा कहली ई बात? अहाँके अपना नहीं बुझाइया जे तिला संक्रांति पाबनि छी तऽ घर में हाँ, हम तऽ भैया है ध्यानो नहि तऽ देलियै। भैया छथिन एतऽ जे हम कहि देबै जे लऽ आउ। हम्म? बाजार हाट के काज आइए। के करऽ पड़त। जहाँ काज करै ठेकेदारबो ने पाइ कौड़ी देलकै जे कबो आइ। अब काला लगियो पहिले से पाबनि तिहार में। बुझियौ तऽ हम की करियै का? अचानक अहाँ कहि रहल छियै तऽ कम से कम 1000 रुपैआ ओहिमे खर्चा लगबे करतै। आँय। तऽ हमरा की कहै छी कहू? अब ई भल पबनी में हम कतऽ अब कर्जा बियाह लिएगा, केकरा कहिएगा, कोई देतै? हमरा तऽ नैहरा में दियाद में एकटा मर गेल छै तै से, न तऽ हमर भाई तऽ छोटका के पठा दितियै माय हमर बोरा भर कथी लाई मुरही लऽ के, आ एक तसली दही अबै छलै, खाइ नहि छलियै कोनो। के मरि गेल अहाँके नैहरा में? दियादे में एकटा बूढ़ आदमी छलैया, हमर बाबा लगै छलै। ओ तब तऽ अहाँके छुतका भऽ गेल। छुतका भऽ गेल तऽ ओहिमे तऽ कुछो नहि होतै का, गोसाइयो नहि पूजा का अहाँके, आ न तिल चाउर चढ़त का गोसाई के। तिल चाउर कथी चढ़तै? भौजी। हाँ। एकटा आइडिया माथा में हमरा आ रहल हन। कहू ना। कहली की, हाँ। हमर ससुराल बहुत धनी है, बुझलियै? मुर्गिए के चूड़ा लगा दै छै का। मौगी के? हाँ। की करबै? ओकरे कहबै जे तू नहिरा जो। हाँ। आ ओतै से चूड़ा मुरही लाई दही हैं तिल लाई चूड़ लाई सब चीज उठा के लागऽ। हाँ। अहाँके मौगिया जाय वाली। एक बार ससुर के कहि देतै धाई झोरा भरि के दऽ देतै। हाँ, धनी मनी घर के है। वहाँ आ अपने कऽ के खेत देखू। उपजै है का। वहाँ कऽ के देखू, मसाला लाउ ने। तऽ देखै तऽ लाउ उठा के। रुको रुको। तिला संक्रांति के दिन में आइए पहिने- मुसीबत में जे है कहिया काम देतै, कहिया काम देतै अहीं कहियौ। आइए। पहिने से लोग रहै छै अथी कैले, रुको। जोर चीत कैलक। आँय? अखने हम जे है मौगी के बजबै छी। ये कहाँ गेलिए? ए मुरदुआरपुर वाली। की भेल? बैठू देखो। काज पाज के चलि एलियै? आइए अहाँ जे महारानी नहीं तो घर में घुसियाल रहै छियै, आ बड़की दियादनी काज करैत रहैया, जे ई बात कनिको शोभा अहाँके दै है? की भेलै? आइ। की भेल? की भेलै? खुद सोचि के देखियौ जे अहाँके नीक लगै है जे बड़ काज करतै आ छोट घर में बैठल रहतै मोबाइल देखैत रहतै का? यानी बैठल रह। सब दिन तऽ हमही करै छियै, एक दिन कऽ लेलकै दीदी तऽ की भऽ गेलै यौ? सब दिन हाँ। करैया, सुनियौ ने। मिल जुल के काज कयल कर तब परिवार चलै है। पानि पानि लेके आबै मे। आ एगो करतै एगो बैठल रहतै तऽ गड़बड़ा जेतै का। हँ बुझियौ। हमरा नहीं बुझाइए मानत। मानतै केना नहि? अहाँ बतियाउ अपने, हम नहीं जानब। हम तऽ केना कऽ समझा देबै कि तुरते ओ जे है एतऽ से गाड़ी धो लेतै नैहरा के। हाँ। धराउ ने तऽ। वएह तऽ भोजी बढ़िआँ जकाँ भूजू। रुकू ने, पानि खा के भूजै छी। हाँ कहलियौ की? की कहू ने। तू जे अखनी तू लैरा निकल, बुझलही? ई की बात बजै छियै यौ अहाँ? हाँ हाँ लैरा निकल। कैसे हम नहैरा जाउ? आ लहिरा से जे है चूड़ा मुरही लाई दही चीनी सबटा चीज कहियन कि ससुर जी के दिए ला। कहै छलियै बड़का बड़का कदीमा फड़ल है। हाँ ए अपने खेत उपजै है ना। तऽ आइयो मिठाई अपने लोग पाबनि तिहार में घर में रहे है कि नहिरा जा है? जा। दिमाग और खराब भऽ गेल अहाँ के। रे हम अहाँ के की कहै छी? की कहै छी? अखनी काम काज नहीं लगै है, कोनो रुपैया पैसा नहीं है आ काल्हि है तिला संक्रांति, बुझलियै? तऽ की तें के दुआरे यहाँ लहिरा जाओ आ माय के कहबै चाहे बाबू के कहबै कि हमरा जे चूड़ा दही चीनी लाई सब ई चुरलाई मुरलाई सब देत अहाँके बना कऽ। रे लहिरा से अहिना जे लोक टानि टानि कऽ लेलक अपन ससुरा में खेलक भरि पेट। ए, हमर बाप धरले ये की अहाँके? आँय? बुझियौ ये भौजी केहन बात हम करऽ जाउ ये लऽ के आउ ओते तऽ आ बैठतै मलकाइन बैठ के खेतै। हमरे आग ओ! पड़ै छै सबके। अरे हम भौ- एक पक्ष में तऽ अहाँ बजैत रहै छी जखन तखन। भौजी के ओतऽ एक पक्ष में। काल भऽ के कहियै भौजाइये से फसल छी। हाँ तऽ की? अरे बा। हाँ? ठीके तऽ कहै छी, फसलो है। गै मौगी गै, सुनै बात छी। क्या तू बुझै छी का? कथी बात बुझल? काम काज हमरा लगै नहि एको पाइ कौड़ी है नहि तऽ तिला संक्रांति केना मनेबै? आय आ भौजी के यहाँ से जाइ छै तऽ हिनका दियाद में कोनो चचेरा बाबा हमर मरि गेलै ये। बाबा चचेरा। मरि गेलै हन तऽ छुटका भऽ गेलै नहि तऽ तऽ एकरा हमर गोसाइ अपने पूजबो में नहि हमर करतै। भाय के पठा दै हाँ छलै। ताहि दुआरे कहै छियौ जे एहि बेर तू जो लहिरा, बुझलही? आ लेने औते पसे जते सिलेसर के सामान है का चूड़ा मुरही लाई आ दही के यानी 5 किलो दूध के पौर दिए ले आ लाग आ वएह सब ससुराइरे के जे है चूड़ा मुरही से हम जे तिला संक्रांति में मनायब। ठीक है तऽ हम तैयार भऽ जाउ जाइ रे। हाँ, हाँ, जा जा। हम तैयार तैयार भऽ के जा जा। लग में के नहिरा जेना छी तेना हम सब तऽ रहितिन माल भैंसी दही खोद देलै। केना तो पोल्हा लेलियै ना? आँय कहलियै ना जे कहतै साँझे में हम चलि चलि आयब। हाँ my बाप के कहतै जे हमरा सब्जिए करऽ में वला नहीं कोनो नहि। जेतै। निकले दियौ ना पहिले सब बात में कहबै। अरे बढ़िया से भूजू मटर वाला ई आलू कोबियो साग देलियै हम हन। बनबै। ओ। बंधा कोबी। बंधा कोबी आलू आ एहिमे मटर नहि? हाँ। ठीक है जल्दी निकलू ना ये, बुझियौ लेट भऽ जेतै साँझ में वापसो आबे के है। लऽ लेलियै कपड़ा एक जोड़। जाउ आ सबटा सामान लऽ कऽ सझिया में यहाँ चौक पर आयब, हमरा फोन करब आ हम झोरा लऽ कऽ चलि आयब। ठीक है, हम अहाँके फोन। ठीक है? हाँ। जा जा चल। लेकिन दिमाग बढ़िया लगेलिए बउआ ये। मुसीबत में कहिया काम एतै? हाँ। आँय? एतऽ तऽ खाली थारी ओबारि कऽ खाय से दुनिया चलि जेतै? वएह ने। आँय कि खर्चो करतै? काज न धर। कहल के किनो सएह पे। भौजी बनाउ बढ़िया जकाँ, बढ़िया जकाँ बनाउ। देखो फोन कऽ कऽ आबि गेलै। मक देखियौ ने केकर भैया होतै फोन कैले। आ आय अबै छी, अबै छी। कऽ लै छियै नीक जकाँ, काल के टेंशन खत्मे भऽ गेलै। भने चलि गेलै, एक बोरा लऽ के अतै सनेस, ओहीमे तिला संक्रांत भऽ जेतै। के 1000 2000 खर्चा करऽ जेतै? ये भौजी बाप रे बाप बाजार लगे है ये। बाप रे, तिला संक्रांत के दिन में के नहीं नहाय छै? 4 बजे भोरे उठ के हम नहेलियै तऽ सब काज यार निपटबै छी, करै छी। बाप रे बाप। नहा लेली तऽ अहाँके ठंडा लागऽ लागल, पाला मारै छै धतोरी के। अरे हम तऽ खे दुआरे जे धाइ धाइ नहा लेलियै। कहलियै भोरे भोरे पहिले जे है चूड़ा आ दही आ ऊपर से चीनी आ आलू कोबी के तरकारी पहिले खा लेतियै, बुझलियै? कहू ने कनिया के निकाल के देत ने। तकर बाद दालि भात सब्जी ऊपर से जे पापड़ तिलौरी खैतियै। ए तऽ लाई खाउ ने ससुराल से आँय? आयला से, तब तक हम तरकारिया बनबै छी। आ ये भौजी, हाँ। आइ के दिन जे लोग खिचड़ी बनबै कुर्थी दालि दऽ कऽ। खिचड़ी रात में सब दिन से बनबै छियै ना हमसब। ओ राति में बनतै? हाँ। तऽ एखनी कथी कथी बना रहलियै हन? बौआ केने में से दूगो लकड़ी भेज दिता। बुझिए बुझै छी अहाँके ठंडा लगे घी दियौ ना। हमरा जार लगै है का। कनिया भोरे भोरे लहा लेलियै हन। ये छोटकी। हाँ दीदी। लाउ ने लकड़ी हम से घीच के आँच मिझाइ छी। बुझियौ आ नहा लेले घर वाला तऽ दियौ ने खाय ले तरकारी ये बनल लहिरा रहै, ना। पूरा बादे में खाइ। लहिरा से जे लेली चूड़ा मुरही आ दही से ला ने जल्दी। दियौ। तबे नाश्ता कऽ लै छी का। अखन लाइ खाना मुरही बनि दियौ। रहल हन, बाद में बंद खायब। कर दै छी। इही बाप रे बाप, ये कते जार लगे है ये। ये भौजी कन चूल्ही लग बैठे दिया ना हमरा ये। तऽ पाछा में बैठ जाओ। हम्म। पाछा में बैसू ने, चूल्ही में बैठब तऽ। बुझियौ। हमरा कोनो जानबै की करै छियै। तऽ कतऽ कहलियै? जे पीछे बैसू ने चूल्हा के पीछे में? हाँ, हमरा पाछू में बैसली। बाप रे बाप। हमरा बुझेलै कि हमरा पीछे में बैठ जाओ, क्या दुआरे। ये चूल्ही पाछा कहली या बौरा बाबा। बुझियौ ठीके सब कहलियै, दिन चूल्हे लग ना धाह लगतै। करहिए गेल। भौजाई के पिछाड़ी से थोड़े धाह लगतै। अच्छा ठीक है। ये कहाँ गेलियै? निकल के आनैते छियै, हल्ला करे लगे। ला लिअ। ला बाप, जा देखियो देखियो सुखले उठा के लऽ एलै। देह में दही देती ना साथ में। दही चूड़ा दियौ ना। चीनी डालि कऽ। भोरे भोरे उ दही चूड़ा के अथी से नहा लेलखिन। दही न है। न है। नहीं। बुझा बुझा दही नहीं कि जमलो हन नहीं। देखियो आय केना के कहू हमरा तऽ जमैलियै कहाँ, सब किछु तऽ ओतै चलैया ना। बाप रे बाप। यौ एगो बात कहू। एना कहीं मर्दावा कहल के सुखले देलकै खाना लोक। आय तऽ तरकारी बनल है, तरकारी लऽ लू ना। आइ दही चूड़ा खाइ छी लोक, तरकारी तऽ बनते छी। हम की कहू, कहलो ने जाइया, कहल बिना रहलो ने जाइया। जा ई कोन बात तू बजै छी गे? ई कोन तू बात बजै छी? कहू कि नहीं कुछ कहू के मन करे हो, कहलो नहीं जाइ हो। नहीं। की बात है, कह न खोल के। अहाँ पहिले खाउ ना तऽ कहै छी। ये कथी खतै? दही चूड़ा खेतै तऽ एहिमे से कछु तरकारियो धऽ दितियै। दही चूड़ा कतऽ से लाबू? पहिले बात हमरा क्लियर कह, क्लियर कह। कियाकि हम खेबै तब ने फेर जे है मन खुटखुटाइत रहत। दही चूड़ा अखनी खैतथिन, सुखल लाई तऽ कखनो खा लेथिन। दही चूड़ा रहथिन ना तब ने देथिन खाइ ले। तऽ दही नहि लेलियन से? दही तऽ लैली, लेकिन देखियो अहाँके था ये नेपाल से आबै ले बस में आबै ले पड़े है। हाँ हाँ। तऽ 3 घंटा टाइम छलै आबै ले। हाँ हाँ। गाड़ी चलै खातिर। हाँ। तऽ हम इंतजार करै छलियै, आब एतै तब एतै, आब एतै तब एतै। 3 घंटा रुकलियै, तबे धल्ले ओने से एलै एगो कुत्ता। हाँ। आ मुँह दऽ देलकै दही में। आ रे बाप। ओहिमे मुँह घुसिया देले रहै कमंडल में। कुत्ता। तऽ कुत्ता के दहिये बर्बाद भऽ गेलै तऽ। कुत्ता के कतबो निकालै छलियै नहि निकलै छलै, कतबो निकालै छलियै नहि निकलै। ओकर पूछ जे जहाँ पकड़लियै आ तानलियै, हाँ। कि छुल दौड़ा भागि गेलै कुकुर। आ दही से भरा गेलै। उ दही केना खेबै अहाँ? आइ गे, तऽ दही जब छू देलकै तब तऽ ई लाइयो मुरही सब छुआ गेल होतै। पानी लके, ओहिमे पानी कोनो लके। दिक्कत नहि है, पानी ओहिमे लके। कोनो नहि दिक्कत बुझली, है। बुझली। खाओ। बुझली। भौजी सुनलियै बात? हम खूब सुनलियै, अहाँ सुनू ना। अरे दही छुए रहै तऽ ई लाइयो मुरही छुआ गेल होतै यै। आ पूछू ना, ओहू में मुँह घुसियाले रहै। ओहिमे मुँह घुसल रहै, ओहिमे कान घुसियाले रहल होतै। ये लाइयो मुरही के झोरा में टांग घुसियान छलै, मुरही घुसियान गै। आय रुकू ना, खाइ छी। हाँ। बुझियौ। देखियौ। गे एकरो लाइयो मुरही के झोरा में घुसियान रहै मुरही। कनिक रा चुबि गेल छलै ओहो में। बाप रे लिअ बाप। आर कुत्ता के तऽ फेंक देली। निकालि के नहि कोनो खराबी है, खा लू ना। तू बुझली जे कुत्ता छू देलकै तऽ किया उठा के तू लेलक खाना? मम्मी के जाय के मने नहीं रहे लावला। बाप रे। हम की जाने गेलियै जे कुत्ता मुँह धऽ देतै ओहिमे। एक तऽ कहलियै कि जे घर में नहीं बनलै हन, ऐं पैसा कौड़ी नहीं है तऽ लैरा से लागा। आ ओतऽ से लेलक हन तऽ कुत्ते से छुआ के लेलक हन। दही से खिबा देलकै कुत्ता के, ई लाई मुड़ी सुंघमा देलकै। तऽ नहि खा खेबै? भौजी खा। हम की खाब? खाउ ना। संक्रांति में नहीं, साग में सोहरिया केला के तरकारी कऽ देलक ई मौगी, कऽ देलक जो न खोया भरि पेट। तऽ एहिमे लगल थोड़ी ने है। है लागल तऽ कुत्ता के झूठ कहतै? मत मानू। जते कुत्ता के जूठा छलै ओ फेंक देलियै। आ ई ल लियौ। ल जाओ, भाई भौजाई हमे के दो। नहीं सिखा, नहीं सिखा तू। जे मोटरी मान के देलक। हम कुत्ते छी गे गे तऽ ई छुए छपल हम खायब। आँय मत मानुस के वएह डरे की कुत्ता भऽ के। गेलै? सबटा उ जे झोरा बड़ा उठा फेंक देने के रहितियै। आ गना फेंके गनौरा पर। के फेंक ना गई। दियौ ना खा कुत्ता के गना बना के फेंक गया। चूल्ही अहाँ लग खा लू ना। पता छी कुत्ता के छोड़ा काम काज नहीं करे छियै तऽ इहो तऽ खा लो। हां, कुत्ता के ओ भोरवा भैया, ललिया भौजी। हाँ, राम राम। बउआ। राम राम कहै छै। सुनो ने, कनि हमरा न अथी कथी कहै छ, कथी के तेक, कथी के दालि होय अखनी? उड़ीद के। हाँ, उड़ीद के। उड़ीद नहीं, कुर्थी के। कुर्थी के, कुर्थी के। हाँ। बेजीवा के दुकान में। कुर्थी के दालि दऽ के आइ के दिन खिचड़ी बनै है, वएह भेलै तिला संक्रांति के माइन छी। हाँ, तऽ हम गेलियै बेजीवा लग। हाँ। लेकिन एहन आदमी पता कल के दालि खत्म भऽ गेलै। चाय पबनी के दिन में बिकल होता। तऽ बाजार से लऽ जा। आ तऽ आब के जेतै? तऽ हम कहलियै कि तोरा तऽ भेबे नहि खायल छल पिछला साल हो वएह दालि। कुर्थी के हाँ। दालि। हाँ, तऽ आधा किलो दऽ दहन, हमर माय कहलकै छल्ला भेलै। ए जरल पराला नून रगड़ाला कुर्थी के दाल। बुझियौ जे सब ये सबटा कुर्थी के दालि तऽ हम ससुराल पठा देलियै। बुझ। हाँ। आधा किलो धान खरी। ए कालो ए, पैसा ना दे। बता भऽ गेलै हन। आ लिअ ने, खाउ ने यौ। ओना तो अपन पूजा पाठ भेबे गेलै, पहिले के बेटा दऽ घर में दियै। जाओ ना। एके दऽ दियै। दियो ना। खा लेतै। खा ले। बात कऽ रही है का। यौ। बात- लिअ है ने, लाओ ना खाउ। भैया, असगरे असगरे। ए हे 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 धर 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 हे हे। हे उगला मुँह से उगला रे। की बात? खा ले। ओ। लिअ यौ, लिअ लिअ। ये कुत्ता छूने छलै उ। पहिले न बोलता। हां, त बाजल कहाँ भेलियै यहाँ? तऽ की भऽ गेलै? खाउ ना। नहीं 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 नहीं। ओ कोना यह दिक्कत कुत्ता है? कहै छै हाँ, हाँ। भूल का नहीं हाँ? बिना पूछले का थाली बाटी में हाथ दऽ दै छी। पूरा रामायण खत्म हो गेलै आ सीता के कर बहर ऐसे बुझले रे नहीं। वएह बात के चलते बहुत से लड़ाई छलियै। कथी भऽ गेल से? नहीं। महिला से से लेके हाँ। जाओ, लेके जाओ, आ लेके जाओ, खाओ। कहीं में कथी भेलै? कितना सुंदर देखाय। ए कुत्ता भमोर ले जाइ सब देखै छियै। कुत्ता खा लेले। हाँ। तब लिया, हम नहीं खेबै, ई सब नहीं खाइ छै। की भऽ गेलै? नहीं। लहिरा से मंगबेलियन चूड़ा मुरही लाइ। अच्छा। आ दही सेहो मंगेने रहियै। हाँ। ई ढाली की केलकै? हाँ। रोड साइड में झोरा बोरा धो कऽ हाँ। हम्म, हाँ। आ बस के इंतजार करे लगलै। हाँ। तबे ने उ कुत्ता जे मुरी घुसिया के सबटा दही खा गेलै। गई मैं। अलाई मुरी के छू देलकै। बाप रे बाप, तऽ सब नाश भऽ गेलै। आ उ हमरा दिया छलै खाय लए, खा लिया स्वामी जी। तऽ स्वामी जी। की देखियौ, की करू, दूर भऽ जेतै ने, पैसा लगल है ना, अपन खेती में थोड़े ने उपजे। ओ। ए कुत्ता बिलाई के झूठ साके खुएबे के। तऽ की भेलै? पाइ फेंकते लगल। ने रहै छै ओमे। सबटा उठा के ना फेकिया। आ ओहिना के सोचे बौआ, हे। अहाँ की कहतियै? तू बढ़िया से कुल्ला कऽ लिहा, डाला लाल मंजन से मारि कऽ हाँ। कुल्ला कऽ लिहा। बौआ, सुनू ना। कुत्ता के हाँ। छुअल छलै ना। ढोरबा बौआ, फेंकबै गोनौरा पर किया? ओकरा कहियो मोटरी बांध के धऽ देते, 2 किलो लाई ला। हे भगवान। दही चौक पर से कीन के ला, वा तिला संक्रांत मना ली, वा काल खन की करब, ससुराल चलि जायब। हाँ। वहे लाई मुरही दब। हाँ। ओ सही आ की- बात कहलियै ये। आ की? ए, की आँय? सही बात कहलियै यौ? कियाकि कुत्ता छुलकै हन तऽ हमर बौए देखलकै हन। हम्म। आ कि हमही सब बुझलियै? हाँ। बुझलियै, हाँ। ससुराल के लोग तऽ बुझलकै बुझलकै नहि। नहि। इएह उठा कऽ बोरा में धोका दऽ अबै दऽ ससुराल। ठीक है। ठीक है। ठीक है। बुझ जेतै, नहीं देब दालि। जो जो आखिरी हमरा पूजा पाठ दऽ दियौ ना। मुँह उठा के चलि अबै छी आ एकदम मुँह उठा के अबै छी अहाँ जे कुत्ता बिलाई के दूध खाय। वएह ना, चल जा बाद में ये जो जा। कि नहीं दे के मन है तऽ कह हाँ, सकी। ए, सुनू ना। सबसे पहिले खिचड़ी बना कऽ हमरा गोसा ये! हम्म। कदीमा फाड़लक एते बाबा रे कर माता से हमरा एक टुक नहीं देलक आ हिनका हम दै अपना छी दिए कुट्टी ना के होबे नहीं करतो, रोज आबै छै दाल। कुट्टी के दाल दै छी। कुट्टी के दालि मंगे ले। धैने छी घैला में 1.5 किलो तक कहै छी जे भेज देबै नहीं रा आरो। भौजी। अब बैसू ना। भौजी। आइए दी। हाँ। ओइ छै जियान कतला होई देबै, ससुराल पहुंचा दै छी। आइयो। हाँ, पहुंचा यौ, दी। अरे हमर बात सुनू ने पहिले। आगे। आँय, ओ उ जे एलै मूंग के दालि मांगे ले, ओकरा था रहे के कुत्ता छुप देलकै। अहाँ सब कथी ले बजलियै ओते? खाय लेतियै ना। कोन आ छियै? कनि दहियो देतियै ओकरा। बाप रे, केहन छी से नहीं जान। अपने बच्चा झूठ खुआबै के बच्चा ला। सही समाज के। की भऽ तैयार गेलै? भऽ रहल छी, ससुराल सबटा उठा कऽ जब अहाँके ससुराल साँय पहुंचा नहि देबै। खाय तऽ ककरो साँय बेटा छै ने। हाँ। उ नहि देखलकै। हमर नहि राखल खेतै, अहूँ आगि लगबै छै। आगि लगाबै छी। बाप रे बाप, हमरा कथी, हम तऽ जबै काकी ओतऽ नहेले धोले छिते छी, उमरे एक आध गो लाई खबै आ चूड़ा दही। हाँ, ई मौगी देखियौ जूठ लऽ लै। आ कुत्ता खलकै कि नहि खलकै से तऽ नहि जानलियै हमसब। ई चूड़ी लग दऽ के चलि गेलै। की करी ये लाला जाइए। अब दुनू मुनहर में ढुक गेल। की भेल? छोड़ दै छी। की भेल? बताउ ने, एतऽ से भनसा में सटै छै। तऽ अहाँ खा लेब ना। हाँ, ई खाउ ने, कया जरल राखि दै छी। कुकुर के झूठ हम खाउ ग नहि कहै छै। कोनो लूर के नहि दैबा रे दैबा का नहिरो के लोग बुझाइ छै ओहने देह चोरबा देह चोर नहि छै। तरकारी हो गेलै, जाइ छियै किन भात बना लै छी अपना लए, तरकारी भात खबै। लाई मुरही से हमरा पेट नहि भरैत रहैया।